टिकबा जब जब मंगलियो रे जटवा टिकबा किया नान ले रे हरे टिकबा जब जब मंगलियो रे जटवा टिकबा किया नान ले रे मोरी बाली उमरिया रे जटवा टिकबा बिन तरसले रे मोरी बाली उमरिया रे जटवा टिकबा बिन तरसले रे। आइ खानामे देर हमरा भऽ गेल, आन दिन सवेरे बना लै छली हँ, से भूखो लागि गेल खानामे लेट जे भऽ गेलै से। आँय आन दिन बसिया खुशी रहै छल तऽ सवेरे सकाल खा लै छली हँ, आइ बसिया खुशिया खा कऽ नहि छलै से मन नहि लगै कनिको, की करू धाँइ धाँइ कऽ बना लै छियै। अले गोल की पतल की गे माला गुलाल बाजी अला में गली गली जा ये चाची सुनलाल बौआ अरे तली में आइ बड़ा लेट भऽ गेल ये खाना बनबै में। की कहै छी, कनी देर तक सुति रहलियै गा, हमरो अपने भूख लागि गेल। आन दिन बसे खुशी रहै छलै ने तऽ खा पी लै छलियै। की हाल यौ? आँय? अरे बढ़िया छै चाची, कनी बैठे दिया। भोरे भोरे सब बच्चा उठि कऽ पढ़े जाइ, अहाँ की करे घुमेलियै हँ? दुनू भाई पढ़े लिखे में एको लती मोने दिल नहीं लागे छै। मन दिल नहि लागैया? ना। किया यौ? अरे चली के अरे चाचा ये मोबाइल खरीद देलक की? हाँ, कते जीत के तब मनसा खरीद देलक, 20,000 में देने छै। ओ हाँ। तोली कनी भाई कल एक बेर फोन कर लेती से कखनी एती, नहीं तऽ साँझ कनी में देखे मुर्गा खाय के देबै। मन करे है। की करबै देख कऽ? कनी देखे दिया ना। लिअ ना तऽ। अरे तोरी के अहाँके माय नया भनसा मोबाइल है ये। अहाँके माय भनसा कऽ लेला? नहीं, हमलो में आके होते है। कथी के तरकारी बनबै है या? आई छाग बनेते बुझलिया। साग? हाँ। गे दैया, गे दैया, साग बनेतै? आ हम आलू कोबी बनाबै छी बुझलौ। चाची। हाँ। अहाँ तऽ एकदम अछमात लागै छियै, बड़ा सुंदर लागै छी। अहाँके चाचा हरदम हमर तारीफ करैत रहै बुझलियै। हमहूँ तारीफ कऽ लै छी तऽ हमरा बारे मे कहाँ कहै छियै? अरे अहाँ धिया पुता छी, अहाँ बहू के तारीफ करब जहिया शादी बियाह होत, जोर जुआन होत तहिया। हम चाची लागब, हमर तारीफ की करब अहाँ? भेल भाई। हाँ। कोई नहीं छे, बोल गो चाची तक के केला पता की, बुझो। बोल गो चाची तक के केला पता की। आँय? अरे आधा उमल बीत गेले, आधा उमल बाकी, आधा उमल बीत गेले, आधा उमल बाकी, बोल गो चाची तक के केला पता जा जा की। जा जा, हाथ पकड़ हा, हाथ पकड़ हा। हाथ पकड़। हाँ। ओ, भाग, खेला करा कहीं फूक के दै नहीं छियै। कर। आँय, आधा हमर अखन ते अहाँके बीत गेल। ए भाई, हमरा अखन बियाह कऽ देते हमर में हाँ। तऽ तुरते बच्चा जन्मा देबै हम। हाँ। दूर जा, खेल करा कहीं करे तो। बुआ यो कनी अच्छा लगाओ तऽ हम गरम मसाला लगाबै छी। ओ गरम मसाला ले। हाँ यो। जा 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 जा। तोरी बहिन मोबाइल कते सुंदर है भाई, ई मोबाइल जे हमरा भऽ जेतै तऽ चाला के बढ़िया जकाँ देखबै फिल्म च। हाँ, ओनाहितो हमरा घरमे नहि छै, जाबे गेलै ई घरमे ताबे हम लऽ के टपा दै छियै, ठीक लागतै। ये चाची। गे दैया गे। ये हम चलै छी। बुझ है गरम मसाला के पुरिया यहाँ में रखल, हम सब तेर बौआ आ गेलियै बुझियौ यो। जाइ छियै बौआ? हाँ, हम अच्छा, चलै अच्छा। छी। ठीक छै जाउ। ओना तऽ हमरा काजो है ने घर पर ताहि दुआरे। ओ किया अहाँ देहारी उहारी खोले जेबै की? नहीं नहीं, मैं कहलकै कनी बैगन बाली सब कमा दै लए। अच्छा ठीक छै हाँ। जाउ। चलै छी तऽ। हाँ। बहिनी हमरा तऽ दलो भऽ गेल छल मछलाके बर्तनमे ताकै छलै गरम मछला, तऽ हम कहलियै मोबाइल पर नहि ध्यान चलि जाय, लेकिन मोबाइल नहि देखलकै। आब चुपचाप निकलि जाइ छी एतऽ छै। ऐसे तू मीठी मीठी बोलिया से गोलियां दागल करा, बन के चकोरा मोरा पीछे पीछे बाबू जाने लागल करा। धै धै खाना पीना बना लै छी। बाप रे बा, खाना बनेनाइ एकटा बड़का पहाड़ जकाँ काम होइ छै। एम्हर ओरियाउ ओम्हर ओरियाउ, भात पसाउ, चाउर लगाउ, बड़का का झंझट रहै छै। कोइ जे रहै दर दियादनी तऽ हमरो खाना पीना बना के दैता। आँय हाली हाली साग काटि लै छियै, किया तऽ मुरैके साग खायमे बड़ा नीक लगैत रहै छै। एकरा हाली हाली काटि के आ गैस पर भूजि लेबै बढ़िआँ से आ तब साग भात खेबै, किया तऽ गैस नहि रहै छल तऽ बड़ा दिक्कत होइ छलै, चूल्ही पर हमरा खाना बनाबैके पड़ै छलै। धनि हमर बेटा जे गैस आनि देलक, आब कोइ टेंशन नहि रहै छै। आब कखनियो खाना बनाबैके मोन होइ छै, कोइ चीज नाश्ता चाहे चाहिए कोनो चीज गैस पर बना लै छी आ पी लै छी, खा लै छी। आ बेटा हमर आनि देलक तऽ कते नीक लगैया, आ नहि तऽ धूक धुका धूक धुका भरि दिन चूल्ही पर करैत रहै छलियै, तैयो नहि अथी होइ छलै खाना। ने हाँ की बेटा। करै छी गे? साग काटै छी, नहि देखै के छी? झाग काटनाइ छोड़, आइयो हमरा जतिया की आनलियै? की लेलही? देखी ना, या मोबाइल लेने छलहुँ अपना घरमे, मोबाइल भेटलै। रे, मोबाइल कतऽ से लियली? लोड पर जाइ छलियै ने तऽ गिरल छलै, अना के अना के गिरल छलै तऽ हम उठा लेलियै धाइ छी। के दाय के दाय भने लिए ले रे बेटा। चिन्ता ले ना। बड़ा नीक मोबाइल छै, आब तऽ हम एहि पर सीरियल देखबै राति के। ओ आ बाबुओ से बात कर लेला, ठीक ला तू ना? हाँ, वीडियो कॉलिंग। ओ नीक ला तू। कते हमर बेटा कते नीक है, कोई चीज हमरा कमी रहै छै से हमर बेटा पूरा कर दै छै। पुला कऽ दै छियै ना? हाँ। ई ई जब छह के मनल तऽ पुला नहि ने भेलो छह पर ना, ओहि ओ, पर फुटा भऽ लेकिन जेतौ। बेटा पर छपटा छक मनल तऽ पुला भऽ जेतौ। एहि वाला कान में के तू मनिहारा वाला से चोरा लेलही? हाँ। कते नीक लगै छै पेनी छी तऽ। उ इएह ने, आ गैसो सिलेंडर आनि देलियै तऽ आब चूल्हा नहि ने पजाले पड़े। हँ अरे बेटा, आब तऽ आब तऽ हमरा कखनो- कोई चीज के अथी, जखनो मन भेल चाय पिए के तऽ फटाक से नीने से लेली, भुजिया खाय के जे मन, पराठा खाय के जे मन छै से पहाड़ के नहीं बना आ ये तो बे ने आ दूगो कुलची ते दूगो आनंद से चला के लोग भाई गेलिए। अब तो को छलो कुटुम जब एते त कुलची पर बैठा दे। ओतबे नहीं, पटियलवा की जे चोरा लेली कपड़ा वाला के। ई, कते नीक लागे गे बे। आब तऽ अपना कोई चीज के कमी नहीं छै। ओ हाँ। आ तू खाली कहे चल हमरा ई चीज बौआ चाही, खटा छन हम आनि देबो की। अरे बेटा, बात ओ कहियौ। कही ना। हे, हमरा ना एगो पायल नहीं है। पायल? हाँ। ओ प्याल में नहीं? अरे हो ई तऽ पुरना भे गेलै ना, चानी के नहीं का। ओ चानी के? हाँ। तऽ हम जब छोनाल दोकान पर जेबै ने तऽ कखनो हम आँखि जे कि मटक भेलै छोनलवा के कि चटाक चना हम चला के लऽ कऽ भागि गेबै की। अच्छा बेटा, ई मोबाइल गिरले छलै ना? हो गे, गिरल गे, हम तोरा छै झूठ बाजबौ? से तऽ तू झूठ नहीं बोलै छी, किया तऽ गाँव घर के केकरो होती तऽ जान जते। ए देखी देखी ना, कते नीक लगतै दुनू माय बेटा बैठ के आराम से फिल्म सब देखबै एमे चली जवान के की। हम्म। ओ आब तऽ हम चलेबै एकला नीक जकाँ, ओए ओए मजा अच्छा, आबि ठीक हौ, तू मोबाइल देख आ जब तक हम हलाली साग काटे छी। छाक भूज के जल्दी आ, छिलिया लगबै छौ हम। हाँ, ठीक। हँ। हाँ। नाम नाम ओए दे। गेदाइ गेदाइ, घरमे कतौ मोबाइल नहि छै बुझाता, आ नहि एतऽ छै, जबकि हम अते सीरियल देखै छलियै छोटी बहू, आ मोबाइल हम अते रखने छलियै, हमरा ध्यान है, लेकिन ई मोबाइल जेतै तऽ जेतै कहाँ? अते अतबे दूर तऽ हम छियै, खाना पीना बनबै छियै, कोई एलै नहि, कोई कोई गेलै, आइ कहाँ चलि जेतै हमर मोबाइल? आइ बुझाता। लेकिन एगो बात, हमरा घरे कोई तऽ नहि आयल छलै, लेकिन चूना लाल तऽ आयल छलै, कहीं मोबाइल हमर वएह तऽ नहि लगलै? हे भगवान, हो न हो बच्चा है, बच्चा वाला माइते कोन ठीक कहूँ तऽ हमर मोबाइल उठाई के लऽ कऽ गेल होत। गेदैया गेदैया, हमर श्याम बुझते तऽ मारि देते, कहते मौगी तोरा 20,000 के मोबाइल देली, सम्हरै नहीं। हाँ, आँय जाइ छी, हम पूछि के आबै छी हमर मोबाइल कहूँ लऽ के गेल होत तब। जब तक हमारा तलाक ना हो जाए। देखी मैं आगे देखी गए, कते सुंदर लागे गे। हाँ रे बेटा। ई के है गे मैं? ए हाँ। और समाज से ज्यादा बड़ा है। देखी देख देखी, बुलिया का बुलिया का देखी कान ई है। बुढ़िया सास है। आई देखी गे, देखी। अरे बेटा, तलाक दो दिल के गए। आ देखी ना, बुढ़िया गिर गेलै रे। हे, हाँ, बच गेले बच गेले। हाँ हाँ। देखी जा। हाँ। कहियो के नहीं, कहियो के नहीं हमरा। ए की बात? घरे में छलियै, अहाँके बेटा कहाँ यऽ? हमर बेटा पढ़े गेल है। हाँ ये हम पढ़े गेल? हाँ। हाँ। अरे किनके देर पहिले तऽ हमरा घरे गेल छलै ओ? हाँ। अहाँ केहन बात बोलै छी चोरा पटेल, हे बेटा भोरे गेलै पढ़ै ला। गेदैया गेदैया, देखो ये, हम सीधे मुँह से कहै छी, अहाँके बेटा ने हमर मोबाइल चुरा लेला। हाँ। अरे तुली बहिनी, चोलापति वाली हम लांग नाची ले ले आए आ कोहे मोबाइल चोला लेलक अहाँके बेटा। एना करै छी, यहाँ चौकी तर में नुका रहै छी, हमर माइयो ते में कहि देलकै से स्कूल गेलै आ खोजबो करतै तऽ नहि मिलबै। हाँ नीक लागतै। हाँ देखो, हम कुछ नहीं जानै छी, हमर अंगना में दोसर तेसर कोई नहीं गेल हा, अहीं के बेटा गेल हा, अहीं के बेटा मोबाइल लेने हा। तुरंते में चूल्ही ला खाना पीना बनबै छलै, मसाला लकड़ी होने छलै, मोबाइल राखल आ गायब भऽ जेतै? हाँ? अहाँ के कहे के मतलब कि हमर बेटा चोर है? हाँ। हम तो चोरवा चोरनी छी जे अहाँ के मोबाइल चोरा के लिए। देखो, हम सीधे मुंह से मांगल एली, हमर मोबाइल दऽ दिअ, 20,000 के मोबाइल नया किन नहीं तो छलै, हमर घर वाला बुढ़ तो मारि देत हमरा। अरे हमर बेटा लाल है तब ना हम कहब जे हमर बेटा लाल है तऽ अहाँ के दे दे मोबाइल, कि मोबाइल हमरा घर में छपा है जे अहाँ के दे दू? गेदैया गेदैया, देखियौ ना छतरपुर वाली, फेर हम ऐसे आगे तक जाब अगर मोबाइल नहीं देलियै तऽ। अरे जाओ, अहाँ के जहाँ जाए के मन है तहाँ। तू मोबाइल देखलियै ना, लेकिन अहीं के बेटा गेल छै, दोसर कोई गेबे नहीं केलै। कहीं ओहे कहूं धो देले होबै चाकू पर रखा हम गेल है। भुलक्कड़ छी, हमरा माथा उठा नहीं है। बाप रे बाप, आई गांव में केकरो कुछ होइ छै तब दौड़ल अबै छै हमरा अंगना में। कथी है, हम सब चरवा चरनी छी। अहाँके बेटा नहि लेला ना? ना, हमर बेटा नहीं लेला। ठीक छै, जाके हम पुलिस में रिपोर्ट लिखेबै। अहिना थोड़ी ने छोड़ देबै हम, लेकिन मोबाइल तऽ निकाल करबै, हगा तऽ देबै मोबाइल हम। अरे जाओ ना, मोबाइल पुलिस जाइते तऽ छी। दरोगा तब जाओ। जाइते छी, छोड़बै नहि हम। बाप रे बाप, ई छौड़ा मरकी वाला से हम पुछलियै या जे मोबाइल कतऽ से लेली, तऽ कहलकै कि गिरल छलै रोड पर। अभी कोर फुटवा के हम बतबै छियै। रे रे, कोर फुटवा के नहीं गेलै रे, चुना छै। की भेलो? निकल निकल, कोर फुटवा निकल निकल। की भेलो? तू ने बज्जर खसवा टटीबा मरकी वाला, तोरा हम पुछलियै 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 कहलियै बा जे कहाँ से मोबाइल लेली, तऽ की कहली जे हम रोड पर पड़ियै। आ तू चौरा पटिवारी के मोबाइल जे लेकर चलि एलही, तब की करबै हम? आँ? गे माय, हम तोरा से झूठ बाजलियो जे रोड पर भेटलै, लेकिन हम ओकरे मोबाइल चोरा लेलियै। तो ओकर मोबाइल चोरा लेलियो तऽ तू तोरा कखनो बोले के ना चाहे, बोले के ना चाहे। तऽ की कहली तू? की कहलियै हम? हम तऽ कहलियै हमर बेटा नहि लेलकै चोरा के। नहि लेलकै? नहि। तऽ ठीक है, तऽ ई मोबाइल के की कहलियै? ओहि मोबाइल के की करबिही? ओ की करबै, की करबै? एगो बात। हाँ। चल नानी हियाँ आ नानी के दे देबी मोबाइल, आ चोरा पटियाली केतबो कुछो करती तऽ ओकरा मिलबे नहि करती तऽ मोबाइल। छई बात कला, छई बात कला। नानिए गाँव चल, आराम से नानी के दऽ देबै हाथ में। हाँ, ठीक कह। घर लागू छी। जल्दी लगा, जल्दी लगा। आब जाइ छियै, ई नानी गाँव में टपा दै छै मोबाइल के, आ केतबो खोजतै तऽ मिलबे नहि करतै। अच्छा अच्छा। हाँ, अच्छा, चल। चल चल चल। कहिया से बुढ़बा के कहै छियै कि झट्टा उठा के बाड़ी में रखवा दियौ, से नहीं सुनै है। सबके खेत जोता गेलै, आँय, मौसरी सब बाउ कऽ देलकै, लेकिन अखन तक कोनो काम नहीं कैलक है ई, आँय। जौन हेतै तब ने उठवा के रखवा देबै। अरे जौन के कहबै जाके तब ने जौन अइतै, कि अपने मने जौन चलि अखन अइतै? जौन जल्दी मिलते नहि रहै छै। हाल से नानी के मोबाइल दे देबै। हाँ। अच्छा, जल्दी जल्दी से निकल। ठीक है, कहला चल चल। जा रे हैया गे। बेटा। ना ना, नानी जाते होगे। की रे बौआ, आर सब ठीक छै? गोर लगै छी। नीके रह, नीके रह गेलै बौआ। दाइ हमर, नीक। नानी, गोर लगै नीके छी। रह, नीके नीके रह। रह नाइत हमर, ठीक छै ना? हाँ हाँ। बुझी गए, माटि उट लगले है, लेकिन पूरा देह में मट्टी। गिल गेलियै, गिल गेलियै लचता में। आबै छलै हाँ। ना तऽ खेत में ओंघरा गेलै आरी ओ पर से। ओंघरा गेलै। ओ, कहै छै। बदमाशो तोहर बेटा बड हौ, बड हौ बदमाश तऽ तोहर खाना उना खा लेली कि भोरे भोरे इहे काम करै छी? गए, भोर से हम दुनू प्राणी लागल छी। देखै छी सबके खेत जोता गेलै, अपन सबके खेत अखन तक नहि जोतैलौ है, आँय? पुआरा हटेबही तब ना पोरा के। बैठ बैठ। अरे हटेबै। जमा। ए, की आ कहै छै? गहूम बाग कहिया करबी नानी गे? ई खेत जोतेबै तब ना रे। देखै छी अखन। पहिले तोरा लए एगो चीज ले के एलियौ हन। हमरा लेल? हाँ। बुझी, कोन चीज लैला है, देखावा ना, आँय? जा देखी कथी ले के एलियौ हँ। मोबाइल? हाँ। ये दैया के दिया यौ। हाँ। देखियौ ने, स्क्रीन टच मोबाइल ललके जाय अपना ला। दाइ, कथी ला अखन हमरा मोबाइल देने? खेती बाड़ी के समय छलो तऽ ओहिमे ने दीदी पूंजी लगे हेतै। ना ना, बात एहन छलै हाँ। कि तोरा पास नहि ने छला मोबाइल बड़का वाला। हमरा बड़का नहि छलो बौआ। बटन वाला मोबाइल चलबै हाँ, छला। हाँ, हाँ। ताहि दुआरे बाबू की कहलकै फोन कऽ के हाँ। से एगो नाना के मोबाइल बड़का खरीद के दो आही, ओ। तब लऽ के एलियै तोला ना, ताकि बड़का मोबाइल लेता तऽ तू सीरियल देख सकै छहक, लबाइन देख सकै छहक, महाभारत देख सकै छहक, सब किछु एहिमे दै एहिमे है। तऽ सब चीज रहै छै, समाचारो हाँ। सब तऽ सुनि दही ना सकै नानी के। ले ले ले। देखलियै अपन दाय कते सोचे, अपन पहुनमो कते सोचे अपना सब ला। आ ओ नहीं तो हे वीडियो कॉलिंग कखनो के हम लाल से बात करे के था त तू दला के हम तोहर मुंह देखबा आ तू हमर मुंह देखबा। हाँ नाती, सही बात कहले। जमाई, ठीक हो तऽ हम घरे जाइ छियै, ए, बौआ के ट्यूशन जाइ के जा। टाइम हो गेलै। अइले है तऽ खाना पीना चल खा लिए। अब दोसर दिन अबै तऽ, ए, दोसर दिन अखन अबै नहीं हो छुट्टी। हाँ। अखन छुट्टी नहीं हो। हाँ, ठीक है। हाँ, हमरा क्या तो के ट्यूशन में नाती के हमरा छोड़ दे, कम से कम नाती हमरा गे। गे माय, तऽ नीक तू तऽ लागत। बुझै छी परीक्षा नजदीक है, एक बार छोड़ दे, पढ़े नहीं जाती तऽ फेर परीक्षा में फेल हो जाती ना। उहे दुआरे हाँ। हमरा जाइ दे। हाँ, ठीक है, जाइ छियौ, आबऽ फेरू। आइयो दाइ अइले, रहबो नहि कैले। आँय, हम तऽ कहलियै खाना पीना खैते रह, 2 दिन 3 दिन रहिते रह, आ देखियौ केना चलि गेलै, चटपटाइले चलि गेलै हमर बेटी। काम धाम हेतै तऽ केना नहि चलि जेतै? आ नाति छै, ओ पढ़ै लए जेतै कि नहि भेजतै ओकरा? हाँ, से तऽ आँय? सही बात है। नहि, अखन बच्चा छै, अखन नहि पढ़ेतै तऽ बुढ़ारीमे ओकरा पढ़ेतै? हाँ हाँ हाँ। आँय? सब चीजके अथी छै ने। अच्छा, ठीक छै, अपना सब काम काज कऽ के तकर बाद घरे चलि जाउ। चलू तऽ। चलू भऽ गेलै काम आब आब थोड़े देर आब नहि करबै? नहि एखन हम नहि। अच्छा ठीक छै चलू। आब थाकै छी कि करिते रहि जेबै। से तऽ सहिए कहलियै, खाना पीना खा के कनी देर आरामो करब घर पर। इंस्पेक्टर साहब आओ देखियो जा ये कहाँ गेलियै लक्ष्मणपुर वाली? कहाँ कोई है आंगन में? घर लगा देने छै गए मैं गए। अरे कोई है पूछियो। आंगन में? यह घर के बच्चा है जे हमर मोबाइल चोरेने है आ कहो जे एलियै यो त हमर बात नहीं माने है। अरे हमको लगता है कि इसी का बच्चा मोबाइल चुराया है, इसीलिए घर छोड़ के पहले से भाग फरार है। एकदम सही इसको पता कहै चल गया छै। कि पुलिस वाला आ रहा है। आब त हमरा शक ने पूरा विश्वास भ गेल कि एकरे बेटा लेने है, दोसर तेसर हमर अंगना नहीं गेलै यो। इंस्पेक्टर साहब की कहै छी, की कहै छी? परेशान छै मुगे, कहाँ घुसै गेलै? हां ये आखिर कहाँ गया? ये पुलिस के डर से लगता है बिल में घुस गया है। झोटा पकड़ के फोटो तो बाहर करबे, हम बिना मोबाइल ले जाय वाली थोड़ी छियै, थोड़ी छी बिना मोबाइल झूला छप के लोक आयल है गे। आप की करबे रे बेटा? हमरा तऽ किछु समझ में नहीं आबै हो, बुझी गए की कल भी गए। रुक कोनो बहाना बनू छी। कोन बहाना बनबी? तू आ कऽ दी। कोना में की तब तक जे नहीं है तब तक जाय वाली ऐ, छियै हम। जाएंगे ना, इसको मारेंगे की इतना बात जो है आ? गेदैया गेदैया गे खेलरिया गे खेलरिया हां यह छोरा चोर है, यह छोरा चोर है। ऐ, कानून के हाथ में मत लीजिए। बताइए कानून- रे, हमरा ऐ, बेटा के किया मर छा बेटा के आपको पता चला कि पुलिस- उल्टी करते करते हालत खराब है। सुइया दिया कर डॉक्टर से। सुइया दिया कर? हाँ। अरे चल चल बच्चा करवा के की होता की होता? हां एक टीचर आप शांत रहिए ना, आप शांत रहिए, उसके बाद हम इसको खबर लेते हैं ना। ठीक छै। जल्दी करियो। ऐ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर अरे तू कहाँ, तू हमारा ना, तू हमारा दलोगा बाबू मोबाइल तुम लिया है? के कह चल। अरे उसका चौरापट्टी वाली का। या दरोगा बाबू अहाँ के दिमाग में ठीक है कि ना? हमर बेटा चोर है। ये तू आगे आगे लेकर खिलाड़ी कह के तू बैठ। ऐ, कानून है यहाँ पर, कानून पूछने दो। पूछताछ करू, पूछताछ सवाल करू। जवाब करेंगे ना, तू कौन तो चोर है बैठ क्या ना। है नहीं है, किसका मोबाइल बैठ। कौन लिया है? अरे ऐ, हमर बेटा कोनो चोर मोबाइल लेकर है। कहाँ रखा, कहाँ रखा है मोबाइल लेकर के? ककरो चले बै दलोगा बाबू, हमरा तऽ अपने मन खराब है। मन खराब है, देख रहा है डंटा, ये डंटा के मार से तो कैसा कैसा बात चोर जो होता है जो उगलने लगता है। चाहिए में कहै छी हम मैं के लिए खाइ छी, बैठ ना तू। हम नहीं चोली के लिए ककरो मोबाइल ऐसे बाबू ऐसे के लिए बैठ खाइ ना। छी। देखो बच्चा, तुमको जो है ना पैसा देंगे, चॉकलेट देंगे, बिस्कुट देंगे खाने के लिए, बता दो मोबाइल तुम लिया है तो दे दो। चाही में कहै छी हम अपन गोल के गोचाई के लिए खाइ छी, हम नहीं मोबाइल ले लिए। अच्छा तुम नहीं मोबाइल लिया? नहीं, हम चपत खाइ छी, या आर के दरोगा बाबू, चपत। बच्चा झूठ बोले है आ? ले लेती तो हर बच्चा गे, कहता। हमरा पचबै है। देखिए, अगर बच्चा मोबाइल लिया है तो बोल दीजिए, नहीं तो बाद में आपको बहुत खराबी होगा। सही बात। गार्जियन कभी भी बच्चा को सपोर्ट नहीं करना चाहिए इस सब चीज में, चोरी में। नहीं हमर बच्चा नहीं है चोर। अरे बेटा पढ़े जाए भोरे का हीरा उठ के चोर के एक दिन हीरा के चोर हो जाएगा, फिर बाद में बहुत पछतावा होगा। हाँ। समझ अब जाइए। तो हमरा चप कोई लगले। खुशकी ये कौन आ कि गया? मोबाइल तऽ दे ले, लेकिन ओहिमे हमरा सिखैली कौन कहाँ से कौन चलाबे के। कौन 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 मोबाइल कहाँ चले आयल कौन होइ छै? कौन? नानी कतऽ छै आबि गेलै बीच में, बुझक अब तऽ भंडा फूट भऽ जेतै। हाँ। हां मोबाइल धरे ले। ऐ, ना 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 कौन सा मोबाइल? कौन मोबाइल कौन मोबाइल मोबाइल पछरा पछरी करै छथिन। मोबाइल छोड़। आगे कौन मोबाइल मोबाइल कहाँ दीजिएगा, खरीद के मोबाइल देने दोगे? छलै? मोबाइल दोगे कि मारेंगे? गई मिया गई मिया यो सर यो सर ये हमर मोबाइल है या। तोरी पकला गेलै अब तऽ, अब पकला गेलै। देखियो यो सर यही आपका मोबाइल है? हां ई अहाँके मोबाइल है? हमर मोबाइल छै। ऐ बुढ़ी, बेटी कहलकै ऐ कि बुढ़ी, से तोर पहुनमा खरीद के देलकौ। इधर आ बुढ़ी। औको औको धावते यही काम करती हो, चोरी का मोबाइल चलाती हो? अरे हैं? तऽ हमरा बेटी देलकै, कहलकै कि माय गे तोरा गिफ्ट में देलियौ हँ। अच्छा यानी मोबाइल यहाँ से चोरा करके नहिरा में सप्लाई कर दिया। नहिरा साइठ देलकै सर यो कि पकड़े आब नहीं हम ऐ, गए। आप कैसन गार्जियन है? सर हम चुराए नहीं सर, हमको भाई बेटी दिया है मोबाइल। कोई दिया चोरा चोरी के का लिए। मोबाइल जो भी रखेगा वो अरे भी तो चोर हम की होगा। जाने के लिए कि हमर बेटी कहाँ निकल के वो गया कहाँ? तू काला निकल के केहन भऽ गेलै तू, खोज के केहन भऽ निकालो, गेलै? कहाँ गया? निकालो उसको। की रे बेटा निकल बाहर, निकल बाहर। ऐ, निकलता है कि नहीं निकलता? निकल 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 सर मारू पहिले, बाहर निकल, मारू पहिले। बाहर निकल। ठीक बाय। ओके मैं गए मैं गए अब ये चल। चोरी का मोबाइल छूट दो। और मोबाइल चोरी करेगा? नहीं अब हम नहीं और चोरी करेगा? बच्चा के की मारे छै? सबसँ बड़का गुंडी तऽ ई छै। ए सही में सबसे बड़का गलती ये करता है, हाँ? कि बच्चा को भेजता है, जाओ ये चोरी करो, वो चोरी करो। और क्या सब चोरी किया है? और किसका किसका सामान चोरी किया है? एगो चलेंडल चोरी के लिए, ये देखियो, देखियो ई आ वाला। देखी, ई सिलेंडर चोरिए के छै। ओ लाल काका के घर से चोरी क गेलै। गरीबा हो गरीबा। और क्या सब चोरी किया? अमल मैं कल के ना चूल्हा पर बउआ धुआं देखल होया, एगो सिलेंडर नहीं आता, हम ही आन देलिए। और क्या सब चोरी किया? और देखै छियै ई जे मनिहारी के सामान सब बेचैत रहैया, तऽ उएह में से कान वाला my के चोला के देलिए। देखिए, देखिए। गेली लाची। आई गार्जियन कैसा है कि गुप्ती मार के बैठा रहता है। आई को बच्चा को डरता दबाता नहीं है। हमरा तऽ बुझाइया सिखा सिखा के चोरी करवाबै छै। ये हम बाप नहि रे जानलियै कि हमर बाप। बेटी एहन निकलत। जे तोरा तऽ अच्छा ज्ञान सिखलियौ। आँय, कहियो कोनो बात के सिखलियौ कि हाँ हाँ गे बेटी एना करो ना कर, आ तू अपन बेटा के केहन संस्कार दै छी? हाँ तऽ कथी करू? तू जेहन घरे बियाह कऽ देली, कोई चीज के शौक अरमान हमरा पूरा नहीं होइ छल। मर्दा बाहर में गेले कमाए, कहियो ओकर रुपया नहीं भेजे है। अरे तो तो तू बच्चा को चोरी के चोरी का धंधा धंधा कर, सिखाओगे? बाल बच्चा के हाँ? सिखेबी, जब चोरी के मेहनत धंधा करके करे कमा के? के बच्चा को पालोगे अरे पोसोगे। हमने का चोरी के धंधा सिखलिए? तू खाना आने, तू आने कहै छली, तू आने कहै छली बौआ ने चोला के ई कुलचियो जे देखै छै टेंट वाला नंग से चोला के आनि लेलिए। नहीं, इसको छोड़ेंगे नहीं, इसको छोड़ेंगे। चल चलो बाबा, हमरा चल, जेल में अंदर हमरा करेंगे। चल दिया। आइ काल्हि के बाद नहीं कोनो चीज। मार के तुमको चुत्तर फुला देंगे। चोरी चोरी करता है तू, मोबाइल चोरी किया, गैस चूल्हा चोरी किया है, कल जाके तू बाइक लूट लेगा, कुछ भी कर सकता है। नहीं, बाबू के लिए कहै छी, आब नहीं हम चोरी करबै। नहीं दरोगा साहब, हम अपना बेटा कान के पकड़ के पढ़ाबै। उठ बैठ कऽ लै छी। चोरी नहीं थोड़ा सा भी शर्म नहीं आता है? पढ़ने लिखने का उम्र है, निक शिक्षा निक संस्कार दोगे, पढ़ाओगे लिखाओगे, हैं? कि चोरी का धंधा सिखाती हो? पागल कहीं के। इंस्पेक्टर साहब सही कहलिए। अगर किसी का बच्चा बिगड़ता है तो उसमें गार्जियन का हाथ रहता है। गार्जियने के हाथ गार्जियन बाल रहता है। बच्चा पे शासन करेगा तब ना बच्चा एकदम टाइट रहेगा, ढीले हिलेगा नहीं। सही बात। अभी बिगाड़ने का पूरा काम ही किया है। हाँ, कहली कि बउआ आ अहाँके एको बेर मोबाइल हमरा मिल कहै गेल अखन ना। पढ़ै लए, सब दिन कहै कि ई चीज चला के नहीं, उ चीज चला के नहीं। दूर जो। आज हम दूर छोड़ जो रहे केहन हैं। छै। आज के बाद जो कोई शिकायत आ गया ना, कुछ भी चोरी हुआ ना, तो तुमको छोड़ेंगे नहीं। इंस्पेक्टर साहब, तुमको, तुम्हारे माँ आब को भी, हमर दोनों नाती को अंदर कोनो कर दीजिए। सामान नहि चोरी करतै। ठीक है, नाती चलो के बाबू, समझा काट बुझा। लो। सब छोड़ देबै। क्या करेंगे? पहला बार था इसलिए हम छोड़ दिया, आइंदा जो ऐसा कोई बात हुआ ना तो इसको छोड़ेंगे नहीं। इस बार छोड़ दिए, बच्चा है इसलिए, बच्चा जान के अगर नहीं तो इसको हमर छोड़ेंगे मोबाइल नहीं मिलती ना तो कुछ चटनी एहे, नहि मारियौ, नहि मारियौ हमरा नाती। चलिए, मोबाइल मिल गया ना? हाँ सर, चलो। चलिए, और आप लोग क्या देख रहे हैं? ऐसा ऐसा गार्जियन सब होता है गांव घर में कि बच्चे को चाबासी देता है कि जाओ बच्चा ये चोरी करके लाओ, ये चोरी करके लाओ, ये चोरी करके लाओ। अरे खीरा के चोर ही एक दिन हीरा के चोर निकल जाता है। तो कभी भी बच्चे को ज़्यादा चाबासी नहीं देना चाहिए। बच्चा कहाँ जाता है, क्या करता है, नहीं करता, उस पर निगरानी करना चाहिए, गार्जियन का काम है। अगर गार्जियन जो बच्चा पर नहीं निगरानी करेगा तब तो बच्चा तो ये कदम उठेबे करेगा ना। इसीलिए कहते हैं आप लोगों से कि जो ये गार्जियन किया है, आप लोग ऐसा गलती नहीं कीजिएगा। अपने अपने बच्चे पर निगरानी रखिएगा, निक शिक्षा निक संस्कार दीजिएगा।